रंजन काका तऽ ओतऽ बैठल छै जाइ छै एकदम बुझबै बड़ी फिटगर नाच छै सेट भए जेतै ने तऽ भैयाके बियाहमे लए जेबै यही नाच गौ गोर लगै छौ काका रंजन काका गोर लगै छी कहलियौ की गो हाँ गो नाच तऽ खूब चढ़ल छै गो हाँ छौड़ी सब छियौ कि छौड़ा सब छियौ नहि तऽ बिल्कुल लड़का सब छी ए बाप रे बुझे ने पड़ै छै गो कोन लड़का छै हाँ। एक पर एक डांसर सब छै मेकअप पर छै मेकअप कंपनी बहुत टॉप छै कोन गाम के छियै अरे एहिठाम अंगरी पट्टी के छै कंपनी गो श्री रामचंद्र जी ए रामचंद्र गो हाँ, मनोज ओ कुमार जी। रामचंद्रा जकरा कहै छी गो हाँ फिर रामचंद्रा ने कही भेलै ओ एना हुनको सुनने छियै रामचंद्रा कंपनी रामचंद्र रामचंद्र जी गो कते पैसा लै छै गो ओ कथी लए पूछै छै तो काम कए दै छै खुशी भए कऽ दए दै छै 25 50 1 लाख दे ए, नहि हम कहलियै कि नहि, नहि, ओ पैसा भैया के पैसा बियाह नहि। करतियै ने काका हाँ तऽ तोरे लगबा के जतियै एकदम कहतियै क्या दे अरे हम जब तो कमो बेसी में चलि जेतै और ओहो से बढ़िया ला के तो प्रोग्राम हाँ बाप ओकरा लेकिन बड चिन्हैत हेतै लोग ने। अरे ते वएह काम करै छै ई जन्माष्टमीए टा मे नाचै छौ नहि नहि हम सब काम मे करै छौ सब जन्माष्टमी मे हम कराबै छी आब बेटा बेटी के बियाह हेतै सेहो मे लाबबै हँ अहूँ सब आयब आग्रह करै छी गौ हम तऽ अबिते रहै छियै आ देखै छी ने ओहो सबके कहै छियै हे ई रामचंद्र कंपनी के नाच छियै अंडी पट्टी के आ जते देखै छियै सबके नमस्कार करै छी आबि कऽ सभटा बनायब देखियौ कते फेमस डांसर छै आ कते फेमस कलाकार छै सबके बात छोड़ि दियौ कॉर्नेट छै आहा देखी गो देलकै ओतऽ के चढ़ा देखी टेरैये छै एना एना एह, जोरे मजाके चंडा हमरा तऽ मन कहिए कि काल्हि परसू कए देतियै ने भैया बाप रे गौ बाबू पहिले से आबि कऽ ई लगल छै नम्बरमे सबके नाच देख लेलक ओते राति होइ छै ने हमर मम्मी पापा छै ने छियै कखनो ने हमरा आबऽ दै छै हमरा एते टेंशन होइत जे हेबे करै छै तैयो चोरा कऽ चलि एलियै बाप लोक तऽ ई कते ने कते छै आ ई तऽ सबेरे साँझ बैठल छै नहि छै। हाँ नहि चिन्है छै साँझे से हाथे फेंक बैठल दै छै हमरा तऽ सुर लग गेलियै नाच पर आ टाइम दए दै छै तऽ नाच पर हम तऽ कहलियै अहूँ जैतियै तऽ तखन से कतऽ रहियै मम्मी पापा चोरा के एलियै ए तऽ बैठू ने बैठू ने लए लिअ ने कोनो टा कुर्सी लए लिअ ने कतऽ से कुर्सी कोनो आनी दोगे मे बैठ रहू ने कोनो ठिना कोन दोग में जाके बैठ रहियै एते कतऽ लोग बैठियै बैठल छै ने नहि देखै छियै एते लोग बैठल छै हाथ के फेंकै छलियै ओना तीन ए जगह नाच पर सुर हमरा सुरता ओतऽ ध्यान चलि गेल छै आ नाच पर टाइम पूरा। जब टाइम कतऽ चलि गेल आ सुनू ने अहाँके भाय कतऽ गेल ओहो गेल हेतै कोनो दोग मे बैठल हेतै आ, बोला ए, छोड़ि दियौ ने ओ भरि तऽ नहि एलै सुनू ने। सुति रहलै बेसी बोलाबू ने हे ओ सुति रहलै नहि है एलै बेचारा निके छै जखनी खाइ छै ने कुछो हो नाच लग कान मे डीजेयो बाजि रहै छै तैयो ने ओ सुनै छै तते ओ आ सुते आ गेल हेतै ओ बैठू ने। कनि बोलबू ने हे सुते आ गेल है हेतै ओ। बेचारा निके छै। नहि एल छै नहि एल शुद्ध छै सुधे छै नहि एल छै हँ जाउ ने कुर्सी लिअ ने क्या ओतऽ से नहि छै लाबि कऽ कोना बैठू ने। छै बा आनि देबै के हेतै रति हम देहार में फट से ने लोग बैठ ए रहल केना बा हम छियै हम हम की भेल छी नहि बैठा देबै आनू ने कुर्सी ले आनू ने बैठू ने ए, आनू ने जाउ ने जाउ ने कुर्सी लिअ है ने। जाउ ने केहन छी ले एहि पे बैठू एहि पे बैठू हँ लाउ कह हमरा कथी खुश छै हे मगर अहाँके भाय बड़ नीक छै भला भला हे, आदमी। ओकरा नहि खराब तऽ कोइ नहि छै हँ ओकरा नहि खराब लोगे नहि भेटत अहाँके हँ बोली विचार में नीके छै मगर हे देखियौ ने कते नीक नाच होइ छै हँ, डांसर सब बढ़िआँ छै बाप रे देख कते नीक लगै छै बाप देखियौ रे। तऽ कोरनेटिया जे छै आ लोग देखू ने लोग तऽ बराम लगल छै लोग तऽ ध्यान नहि दै छै मानऽ पड़तौ लेकिन कोरनेटिया के देखियौ कते हँ, देखियौ पिचकारी ने। मारै छै हँ। जेना एक दोसरमे ढुकि गेलै हँ एक दोसरमे ढुकि गेलै तहिना बा कुछो नहि छै केना भात रहै छै कते जोरसँ गाछ मारै छै ने अलगाइए दै छै बाघ तऽ देखैमे कारिये छै, हाथी ने पेट भए गेल छै एना के, तहीमे ओते सुरता छै ने। देखै लए छठगर छेबो ने कयल छै आ तही पर एते घमंड, बाप रे। भैया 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 गो, लोग नाच देख न सके छै, ई एक दोसर के देख न सके। भैया हे गो, एते सेंट मारि कऽ, कोबरा सेंट मारि कऽ गेल छै ना देख लए, जाना जाइ छै ताहि दिना फाड़ने चलि जाइ छै आ तकरा गर्दामे मिला देलकै, झटक मारै छै। भैया ग्वाली में के छै रे? ग्वाली में के छै? जिम्मेवारी छै हमरे। सब भैंस के मच्छर खा गेलै। खा गेलै। एना की करै छी तू? साँझे एलियै, नाच देखल नहि। तऽ देख भेलो यार, देखल छौ ने ओते जुए। ए सबटा नाच असगरे देख लेबही, बाते नहि बुझै। ग्वाली में कोई नहि छै। बहाली में कोई नहि छै। ई अपना रहते तऽ बैठ कऽ आ कौआ जुका मुँह मे नहि रहै छै। नाच देखलियै तोर? ना देखै छी ना, ना देखबी कि ओना की देखै छी? कोना देखै छी हम रे? अगली तोरा क्या नहि इशारा देलियै, गाछ मारै छलियै, अलगाइए दै छलियै अहाँ। अरे ना, तखन से तीन चारि गोला हमरा कहै छै साइड लग, साइड लग, साइड लग। डिस्टर्ब होइ लोक तऽ नहि कतौ साइड लग। अच्छा साइड गया ना, ओहि के जो ना देखबी नाच आ नहि देखबी तऽ जो ना ओना अथी भैंसो के देखिए। जो न, जो न। घूर क्या देने छी? हे तऽ ई बुढ़िया हल्ला कर गेल अंगना मे। ए अते झंझट किया होइ छै? जाउ ने। सएह देखै छै छोड़ा के, जो भैया, हे। कहै छौ ओ कहै हे माय कहै छलै हमे जेबै ना देखै लए, हम चलि एलियै, कहलियै भैया के पठा दै छी। जो ने तू, जो ने। ए जाउ ने, अहाँ देखलियै? देखली तखनी से तऽ नहि भेल। बियाह रेंजर साहब से बात केलियै, तोरा बियाह मे वएह नाच लए जेबै। ले जो, ओहि किताब बैठ जा, कनी काल देखै छौ। तेरी बता तऽ तू केना जो ने ओहि साइड बैठिया रे, ओतऽ जो ने बैठिया। जो ने गो तू। ओतऽ जो बैठिया ताब ओहि कोन पर। ए, हमरा किया बोलबै? छोड़ा सब बैठल छै। खेलै छी कथी लए मना कसी? ए अहाँ देखलियै ने एक साँझ, जाउ ने। इहो देखते कनी काल आओर देखै, खेल सीरियस पर चढ़ल छै अखनी। कार्नेट वाला के देखै छी? कार्नेट वाला के कार्नेट नहि देखै छी कते टा छै? जो ने तऽ बुढ़ियो तलफान करै छलै आबै लए ना देखै लए। जेते दियै, छोड़ दे, आबै दियै। घर द्वार में ताला मारि देबही? तऽ की हेतै, डकैती होइ छै? कोई कोनो चीज लए के चलि जेतौ तब की करबी? तोरे टा तऽ सम्पत्ति छौ, लए कऽ जाइ छै। एहि दे जो, ओहि कोन पर बैठे छोड़ा सब बैठल छै, जो। जो ने भैया, तू जो ने तू, हम अपना से रहै छी, देखै छी। जो ने तू, तोरा अथी नहि हेतौ सीतो पकतौ। हम सुरो पकड़ै छियै, कनि नहि हेतै तऽ तालीमो देबै, सिखबो करबै हम। ई नाच बड़ी पियर करबै। चल, आप लोग वही किताब बैठे। छोड़ ने दे तू। अहाँ चल, आबै छी। तेरी में, तू जो ने गो, तू जो ने। छोड़ देने हो जेतै, वही किताब कल के वही किताब जेबै। लेडीज आ जेंट्स छै से नहि बुझै छी। हे, वही के- वही टा बैठतै। जो। वही टा वो बैठतै कल के वही के ए, चलू ने, आबै छी। आबै छी ताब। जो ने भैया, तू तऽ तते कहि मंगनी में दिमाग चाटे लेलियै हमर। जो ने तू ही, जो ने ताब, चल ने वही किताब बैठबै। छोड़ ने दे ताब, बात बुझ ने तू, जो ने ओहि के बात बुझी ने। कनि बुढ़िया के पठा दिए कनि गेला, ओ बूढ़ पुरान छै। लेट लग जेतौ, हम तुरते एबो। कते दिना जीबे करतै एहन? बढ़े तोहूँ देख ले, लेट लग जेतौ तऽ हम तुरते आबै छियौ। हँ, तब हम चलि आबै छी। हँ, तुरते। तुरत चलि हँ, तुरत। बड़ चलि। अरे बाप रे, भस्मा। ई तऽ दुआर के भारी के। हँ, हमरा हे कपार टुका तऽ नहि मोबाइल देलक, एकटा अहूँ देलियै, दूटा भेलै। मेरा बात में नहीं है। हाँ तऽ सही गप कहै। हाँ दा के एकदम भैंसा सिंह छी। हाँ। भैंसा सिंह छी। एलियै ने, कहलियै कहाँ के छोटका भाई कर किसके सुतल छै ने ओ भस्मा सुन रहे। हाँ, सो अखनिए सब छै मेकअप रूम में। कखनी से? एक घंटा भेलै। आइ तऽ मेकअप रूम की कर छै? हाँ? मेकअप रूम की कर छै? छोड़ी सबके छोड़ी नहि, छोड़िए जकाँ लगै छै ने, कहा जाइ छै। छोड़ा सबके देखै छली, बाप रे, एकटा जे छै डांसर पूजा। आइ हमरा जकाँ नहि हेतै। पूजा रानी बड़ी नीक ढोड़ी हेते खच। आइ तू छोड़ा छी ने? हाँ, नहि से तऽ यहाँ लाखों मे नहि करोड़ों मे। नहि छै, अहाँके भए जाइए ने भस्मा सुर, हमरा सोहाइ नहि छै। तऽ आ तैयो मोबाइल दऽ के देखी ने एकटा। है देलकै दै, कोनो बात छै, राखू ने सब। तऽ सब धन सरकारे के छै, कहैके मतलब ई भेलै। चलो ने, ओने जाइ छी। है रुको ने पहिने, देखो देखो तो ओतऽ। है मन ताब चढ़ल छै खेल तऽ बहुत। हाँ देखो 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 तो। ए कार्नेट वाला बड़ी बगुआ। हाँ देखो देखो, हाँ हाँ है देखो ओकरा डरा। ओना फुकबी से नहि होइ छै। आ डराम सेट वाला देखियौ ने। है रुको ने, जाइ छियै। है हाँ तो कौन हाँ तो कौन ओ नटुआ देखियो तो हाँ देखो ना ओ नटुआ देखो ना ना हमरा ओना जकरा कहलिए पूजा रानी देखो ना। नहि हम देखबै, हमरा एला साक्षात एहिठिना अन्न धन सब भरल छै से नहि देखबै ओना। ले कनिक ला देख ली। हाँ कनिक ला देख दिन तो है ई टांग हटबो ना। है रहो ना। यार आदमी के कहते यो कोनो हमरे यहाँ के देखै छी सबके नजर ना ए है वो तो राखू ना। आहा अब हम देखियो तो। हाँ ओकर ओकर ढोरी देखियो कते नीक छै। देखियो बाप रे बाप।